फेर थाना पर गेली, ओ दरोगा कहलक ओकरा बोली पर, तऽ लड़कीके दरोगा कहलकै कि तुम अपना हाथ से अपना आवेदन लिख सकता है, तऽ कहलकै हम लिखेंगे। तऽ फेर ओ पुलिसे देलकै लड़कीके सादा कागज, मंडिल पर बैठ के लड़की सब बयान ब्यौरा लिखलकै। ओ दरोगा हमरा राजदेव सिंह मांगल से बुझियौ ने 30,000 रुपैआ, झूठ नहि बजब, बाल बच्चेदार छी। तऽ बाबू 5,000 रुपैआ रहै, ओकरा दै लगलै, ओ नहि लेलकै, पैसा फेक देलकै। कहलै सर अहाँ एतऽ आबिके से अहाँ घर लुटबाबै लए एलियै हन। तब लड़की भाई जब सबटा सामान लूटिके लऽ गेलै, तब लड़कीके भाईके पुलिस एक चमेट मारिके से ओकरा घरसँ निकालि देलकै। की सब सामान एहिठमा से लऽ कऽ गेल हन ओ? एहिठाम से लऽ गेलै सर, हैया बेटीके बियाह कर लए लड़काके छलै 8 आना भरि सोन लेने, गारामे चकती दितै, बुझलखिन। सिलाइ मशीन छलै, मशीन आर जते छल सब छोड़ाके लऽ गेल। ओकरा लड़का मायके हौसली छलै, पायल छलै, कानमक छलै, 4 आना, सबटा उठाके लऽ गेलै बाबू। मोबाइल दो। हम कहलियै मोबाइल नहीं, हम ओला कोला छी, हमरा नहीं है मोबाइल बाबू, आप बेटा के नंबर दीजिए। तो कहले कि सर नहीं है हमरा मोबाइल, हम कहाँ से देंगे नंबर, नहीं है बाबू। जै बेर बजलै, जै बेर बजली तै बेर मारत, 2 बेर मारलक। अच्छा, अहाँके मारै छलै हन? ओ पुलिस मारै छलै कि महिला पुलिस मारै छलै? महिलो मारै छल आ जेंट्स हमरा हाथ पकड़ने छल, रणजीत सिंह हमरा हाथ पकड़ने छल। आ तब हमरा की कहे, बोलेगा ना चुप रहो, बोलो नहीं, किसी को हल्ला नहीं करना। केतनो मारै छौ तऽ तू नहि बोल। आ तब 2 चमेटा हमरा सीसी कैमरा में अंदरो छलै बाहरो छलै, दुनू वाला रूम में छलै। तऽ ओ दोसरा रूम में हमरा सर लऽ गेल मारै लए। जै बेर बोलै छली तै बेर मारै छल, जै बेर बोलै छली तै हमरा ओ हाथ पकड़ने है। की कहै हमरा, तुम हमको जेल में आदमी है, तुम बेटा का हाल बताओ, नहीं बताएगा तो तुमको हम बर्बाद कर देंगे। बाहर जाए दिया ना, एक बेर जाए दिया ना भारत की कहे जाएगा भंडा फोड़ने के फोड़ने के लिए लिए, जाएगा। मारेंगे ना तुमको, भोसड़ी इज्जत उज्जत लुटवा देंगे, से ई बात से बोल। मतलब अहाँके ओ पुलिस थाना में जे छै से पुलिस कहै छल? तुम ना, हम जब हम रोबै छलियै ना तऽ कहै छलियै कि नाटक करेगी रे, मारेंगे ना इतना मार, आ गेट लगा देलकै हमरा से, तुमको अकेले उसमें बंद कर देंगे। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागो मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी कैमरामैन दिलीप के संग एखन उपस्थित भऽ गेल छी हमसब दरभंगा जिलाक बेनीपुर प्रखंड अंतर्गत उफरदाहा गाम में। ई शिवरामे पंचायत पड़ै छै ने, शिवराम पंचायत के उफरदाहा गाम में बीतल 2 दिन पहिने एहिठमा जे छै से एकटा विचित्र घटना एलै सामने। एकटा दिलखुश कुमार चौपाल जे प्रेम प्रसङ्गके मामलामे हुनका पुलिस उठेने छलनि आओर माननीय अदालत जे छै से सजा सुनेने छलखिन, बाल सुधार गृहमे छलथि यऽ, लेकिन हुनकर मृत्यु भऽ जाइ छै। आब परिवारके आरोप ई भऽ रहल छै जे ओ मृत्यु नहि, ओकरा हत्या कहल जाय। चूँकि पुलिसके जे परिवारसँ एखन हमरा सबके बातचीत भेल हन ताहिके अनुसार हम जे छै से ई सबटा बात कहि रहल छी। हालाँकि प्रशासनके जाँच रिपोर्ट की हेतै, एखन तक जाँच रिपोर्ट जे छै से सामने नहि एलैए, लेकिन पीड़ित परिवार लगमे जखन हम एलहुँ हँ ओहिठमा जे हुनका सब सङ्ग बातचीत केलहुँ हँ ताहि आधारपर मे कहि रहल छी जे प्रशासन हुनका सबके सूचना देलकनि जे अहाँके ओ बचबा जे छै से ओ दिलखुश चौपाल बाथरूमके लेल जाइ छलखिन यऽ आओर ओहिठमा गिर पड़लखिन आओर हुनकर मृत्यु भऽ जाइ छै। ई बात जखन हमरो सबके कान तक भनक लागल तऽ दिमाग चौंक गेल छै। कोनो भी आइ काल्हि 2 सालके बच्चे किया नहि होइ, बाथरूम अगर जेतै तऽ गिरतै तऽ टाँग हाथ टूटि जेतै, मरि नहि जेतै। ओ मानि लिअ बूढ़ बुजुर्ग रहितथिन तऽ अहाँ इहो मानितियै जे अनेक तरहक बीमारी होइ छै, लेकिन जवान लड़का नाबालिग छलखिन तखने बाल सुधार गृह सुधार गृहमे लऽ गेल गेलै, यानि 17 सालके लड़का छलाह हन आओर हुनकर जे छै से ओ बाल सुधार गृहमे हत्या होइ छै। सूचना 11 बजे दिनमे डी एम सी एच मे ओ लाशके लऽ गेलाके बाद सूचना आबै छै परिवारके। हमसब एखन परिवार लगमे एलहुँ हँ। परिवार लगमे जखन पहिले एहि घटनाके बारेमे जानकारी लेलहुँ हँ तऽ ई बहुत रास बात कहलथि यऽ। ओ लड़की भागल नहि छथि, ओ लड़की अपना मर्जीसँ जे छै से एहि घर आयल छलखिन या चचा चाची सब चाची सब पठेने छलखिन यऽ, ओ चाची सब पठेने छलखिन यऽ। थाना पर मे आवेदन खुद ओ लड़की स्वयं अपना हाथसँ जे हमरा पास वीडियो देखेलथि यऽ, हालाँकि हम अटैच कऽ देब लेकिन नियमके अनुसार लड़कीके चेहरा नहि देखा सकै छी, ब्लर कऽ कऽ देखायब। ओ लड़की खुदसँ आवेदन लिख कऽ थानाके देलखिन यऽ जे हँ ई परिवारके तरफसँ या हिनका तरफसँ हमरा कोनो जोर जबरदस्ती अपहरण नहि कयल गेल हन। तथापि ओ दिलखुश जे छै से मधुबनीमे अपन नानी गाँवमे रहि कऽ काज करै छलथि यऽ आओर हुनका जे छै से ओहिठामसँ पुलिस उठा कऽ आनि लेलखिन। 2 दिन थाना पर राखल गेलै। अब ई सब कहि रहल छथि जे जहन बच्चा सङ्गे हम मिलै लए गेल रही तऽ बच्चा कहलक जे बड्ड मारैए। हमसब हिनके सब संग बातचीत करै छी। अहाँ सब के सब गेल रही ओहि दिना थाना पर मे? हम मम्मी गेल छलियै, हमर ननैद गेल छलै, हमर बेटी गेल छलै। अच्छा, ओ एकटा बात अहाँ जे कहलियै यऽ जे थाना पर गेलाके बाद हमरा सबसँ पाइ मांगल गेल, ओहि दिना की सब भेलै ओ पूरा घटना हम चाहै छी जे पूरा घटना अहाँ सब कहू, की भेल छलैया, किया ई बात भेलै, सबटा चीज कहू। बाबू हमरा तऽ बजहो के नहि लुरि रहै की हम कहिया के घटना बजै छियै। सबटा शुरूसँ लऽ कऽ आ अन्त तक की भेलैया सबटा चीज कनि कहू। घटना कहै छी बाबू, शुरूमे लड़की एहि घरमे एक दिन चलि आयल रहै तऽ ओकरा आदमीके बजेलियै, अपन लऽ गेलै। लऽ गेलाके बादमे बाबू आब कत की केलक भगवान जाने। फेर ओहि साँझमे से ओहि लड़कीके भाय, लड़कीके चाचा सब आबिके लड़काके माय खाना बन बहिन खाना बनबै, लड़काके माय रहै पड़ल, ओ बड़ा ऑपरेशन करेने छलै। तहाँ लड़कीके चाचा, लड़कीके चचेरा भाय सब आबिके एकरा आरके मारबो केलकै, थुरि थारि देलकै। आ तकर बाद एलै तऽ फेर लड़किएके आओर जे एगो दूगो रोडपर देखलकै तऽ झिक झाकिके लऽ गेलै। से रो कैला मारै छी मौगी मेहरे, मरि जेतै, गवाही अखन नहि देत कोइ, सबके रुपैआ भरि देने है। तकर बाद एकरा अच्छा, ओ घर के आदमी अहाँ सबके जे छै से घर के मारै छलै तखन, तखन ओ समाज सब ई चीज देखने छलखिन? आ की कहलकै सब जे मेला लगलै, बाप रे बाप मारि देलकै। तऽ की कहै के एतऽ बजा ने, जे एतौ तकरा इएह हाल करबो। कोइ नहि लै, मारि पीट के अपन चलि गेलै। हम रही अपना बेटी नग, हमरो भर्ती रही डॉक्टर नस आयल रही। हमर एगो पोता है हैया ई 6 बरस 7 बरस के, उ फोन केलक दादी गई जल्दी आ, से दादी आरके मारि के सुता देने दीदी आरके। तऽ हम जमाके कहलियै हमरा दऽ आउ। हमर जमाए मोटरसाइकिल से लऽ के आयल, हम शिवरामे से टेम्पू लऽ के एली। गाँवो लोक आर फोन करे लगल गई सब मुर्दा नहीं पड़ल। सबके लऽ के बाबू हम गेली डी एम सी एच मने 9 बजे रातिमे। आ ई मारि के इएह पहिले चलि गेल डी एम सी एच। हाँ, डी एम सी एच में एगो मुसल बहेरा गेलै, बहेरा तऽ अपनो आर गेलियै, बेनीपुर पहिले गेली हॉस्पिटल, तऽ वहाँ से रेफर कऽ देलकै डी एम सी एच। आ जब हम गेली तऽ हमरा से पहिले ई आर रहै पहुँचल डी एम सी एच में। एकरा दर दवाइ कऽ के भिनसरमे ओकरो कहलकै जो, आ हमरो आरके कहलक जो। हम आर ओतऽ से एली घर, ओ चलि गेल थाना। थाना गेल जहाँ एतऽ हम आर एली तऽ 2टा पुलिस आयल मोटरसाइकिल से। तऽ हमरा एतऽ आयल तऽ कहलकै कि से रुदल चौपालके कोन घर है? तऽ हम कहलियै इएह घर है। अङ्गनामे कन्ना रहै छै, सबके ईंटा रहै थुरि देने सब चिचियाए। तऽ कहलकै लड़कीके किडनैप काहे किया है, लड़की के किडनैप करके कहाँ रखा है? हम कहले सर हम क्या, हाँ तऽ नहीं बजली। तऽ जब हमार डी एम सी एच में सब पूरा परिवार रही तऽ एगो हमर सिंगल पुतोहु बचि गेलै घरमे। तऽ ई फूलोके पुतोहु, रामफलके पुतोहु आ जटबाके बेटा, ई तीनू गोरा मिलके 12 बजे रातिमे रुदल अङ्गनाके नहि रुदलके घरमे एलै दै ला लड़कीके। तऽ हमर पुतोहु अकेले रहै, एकरा डर भेल। ई अरुण चौपालके घरवाली है एगो, मने हमरा ई दियादमे, हाँ बगले हमरा दियादमे है, ओकरा लोकके बजा के आउ ने ये, आउ ने ये, लड़कीके लोकके घरमे दऽ गेलै, हमरा अकेले डर होइए। उ बेचारी एलै, दुनू मिलके ओहि लड़कीके अपन बड़बनिया हमर पुतोहुके हमरा फोन केलक 12 बजेमे, ये लड़कीके फनी फनी दऽ गेलै। कहले जो गौआँ समाजके कही गन। ई कते बजे राति के घटना? 12 बजे राति। 12 बजे राति हाँ, के। 12 बजे हमर एकरा आ 12 बजे राति में एकरा के हम डी एम सी एच में छी लऽ के। तकर बाद ई बात जे कहलकै तऽ हम कहलियै गौआँ समाजके कही। तऽ गौआँ समाज कहलकै कनिया तोरा आरके थुरि थारि देलकऽ आ कहलकै जे एहिमे पड़तै तकरा इएह हाल करबै, से अखन नहि जेबऽ भिनसर जेबऽ। भिनसर एलियै बाबू उम्हरसँ डी एम सी एच से उम्हर ताले पुलिस एलै। लड़कीके कहलकै कहाँ है लड़कीके रखा? कहलियै बाबू ब्याह है घरमे पुछियौ ने। लड़कीके बजेलकै पुलिस, ओकरा मुँह पर कैमरा देलकै वीडियो। कहलकै क्या नाम है, तऽ तुमको कैसे खिड़की तोड़ के लाया ई लोग कमल से झाँप के? तऽ कहलकै नहीं बाबू हमरा नहीं कोई लौलक, से हमरा पर झूठा इंजाम लगा के हमर चाची आ चाची के लड़का से हमरा दऽ गेल हन एहि घरके ओकरा फँसबै लए। पुलिस पूरा रिकॉर्डिंग केलकै। एते बात बोलि लेलक तऽ पुलिस हमरा कहलक कि से ओ वहाँ गया है अपहरण केस करने, तुम भी जाओ केस करने। ओतऽ गेली तऽ लड़की कहलकै तू आर किया केस करबे, हम केस करबे। अच्छा, ओ जे जे लड़की जे लड़की के ई बात होइ छै तऽ सएह लड़की अपने कहलकै हमही उल्टे केस करबो अपन घर के आदमी पर मे। तऽ ई कहलकै कि अहाँ आर केस नहि करू, हमरा झूठा इंजाम लगा के घरके दऽ गेलन, तऽ आब हम बियाह करबै ओकरे से, से हम केस करबै। तऽ बाबू थाना पर गेली, फेर थाना पर गेली, ओ दरोगा कहलक ओकरा बोली पर, तऽ लड़की के दरोगा कहलकै कि तुम अपना हाथ से अपना आवेदन लिख सकता है, तऽ कहलकै हम लिखेंगे। तऽ फेर ओ पुलिसे देलकै लड़की के सादा कागज, मंडिल पर बैठ के लड़की सब बयान ब्यौरा लिखलकै, लिख के दरोगा हाथ के देलकै। दरोगा ओहि लड़की से रजिस्टर पर दस्तखत करेलकै, एगो रिसीविंग कऽ के लड़की के हाथ में देलकै, ओ लड़की हमरा हाथ के दऽ देलक। ओ बाबू दरोगा हमरा राजदेव सिंह मांगलक हमरा से बुझियौ ने 30,000 रुपैआ, झूठ नहि बजब, बाल बच्चेदार छी, 30,000 रुपैआ। मतलब ओ आवेदन जहन जमा करैत रहियै तखन जे छै से ओ अहाँसँ पाइ मंगलक? हँ, 30,000 रुपैआ लड़की से मंगलकै। तऽ हमरा तऽ पाइ रहै नहि, तऽ बाबू 5,000 रुपैआ रहै, ओकरा दै लगलै, ओ नहि लेलकै, पैसा फेक देलकै। आ लड़का लड़कीके कहलकै जाओ हम केस लिख दिया। आ ओहिठमा ई जखन पाइ मंगलक तखन ओहिठमा आओर पुलिस सब छलैया या अकेले छलथि? चुपेचाप बहरा में। अच्छा, बाहर में। मंडिल लग आबि के, मंडिल लग आबि के पाइ मंगलक। तकर बाद ओ हमरा कहलक जाओ, ओहि लड़कीके कहलकै जाओ हम केस लिख दिया। बाबू ओतऽ से हम चलि एली सब कोइ। तऽ ओहि बिहान भेने ओहि बुझाय लड़कीके भाइके मालूम भऽ गेल हन से हमर बहिन हमरा आर पर केस कऽ आयल हन। तऽ अभी पुलिस लऽ के आयल एतऽ, उएह पुलिसके जे पुलिस इंक्वायरी कऽ के गेल छल लड़कीसँ पूछपाछ कऽ के, उएह पुलिस दूगो फेर आयल आ पूरा ओकर जते दियाद छल, अरुण चौपाल, अरुणके पत्नी जटवा, जटवाके मने राम चौपाल नाम है जटवाके, उर्फ जटवा, ओहि राम चौपालके पत्नी पुरुषोत्तम, पुरुषोत्तमके मौसी, बबलूके परिवार, बबलू सब आयल अङ्गना, सब घरमे घुसल रहै। हमरा हमर पुतहु फोन केलकै आउ ने घर लूटै लए, पुलिस दुनू अङ्गनामे ठाढ़, घर घुस छलै पुलिस, आ पुलिस एगो ठाढ़ है, सब घरसँ सामान निकालि रहल हन ओकर सब दिया। मतलब ओहिके संगे के से छलियै ओहि काली में अंगना में के छलियै? सब छलै। सब गोटा छलियै। महिला पुलिस आयल छलै हन केओ गोटा? नहि, दुइए गो मर्दाबे जेंट्स, छलै। जेंट्स, जेंट्स। जेहा पुलिस ओहि दिन लड़की के एक दिन पहिले लऽ गेल पूछपाछ कऽ के, उएह दुनू पुलिस आयल छल। आ तकर बाद ओहिठाम आयल हन, ओकर जते दियाद छल सामान लूटि लूटि के लऽ जा, आ पुलिस पुलिसबा ओहि लड़की के हाथ झीकै। ताले में हमरा फोन केलक, हम एलियै, हम कहलियै सर अहाँ एतऽ आबिके से अहाँ घर लुटबाबै लए एलियै हन। तब लड़की भाई जब सबटा सामान लूटि के लऽ गेलै तब लड़की के भाई के पुलिस एक चमेट मारि के से ओकरा घर से निकालि देलकै। की सब सामान एहिठमा से लऽ कऽ गेल हन ओ? एहिठाम से लऽ गेलै सर, हैया बेटी के बियाह करै लए लड़का के छलै 8 आना भरि सोन लेने, गारा में चकती दितै, बुझलखिन। सिलाइ मशीन छलै, मशीन आर जते छल सब छोड़ा के लऽ गेल। ओकरा लड़का माय के हौसली छलै, पायल छलै, कानमक छलै, 4 आना, सबटा उठा के लऽ गेलै बाबू। और जमीन के पेपर आर छलै की कहाँ छलै, सबटा एगो पेटी छलै ट्रंक में देने, ओ पेटिए उठा के लऽ गेलै। पुलिस के सामने में? पुलिस के सामने में लऽ गेलै बाबू। तकर बाद हम एली तऽ हम कहलियै सर अहाँ घर लुटबा रहलियै हन ने। तब ओहि लड़का बाप भाई के एक चमेटा मारि के भगा देलक हन घर से। तब ओहि लड़की के पुलिस हाथ झीकै छल। हम कहलियै सुनू सर, लड़की के हम अकेले नहि जाय देब, हमहूँ आर जायब। कहलकै चलिए। ओहि लड़की के लऽ के गेली हन टेम्पू कऽ के बाबू, हम आगे गेली हन आ पीछू पीछू से पुलिस आ लड़का लड़की के भाई, लड़की तरफ से 10 गो दलाल लड़की भाई के से दलाल गेलै हन बाबू। हमारा हमरा आरके पुलिस आगू बढ़ा देलक हन टेम्पू से आ रामकुंड पर ठाढ़ होके लड़की के चाचा अरुण चौपाल, फूलो चौपाल के लड़का है आ पुरुषोत्तम चौपाल, पुलिस के ओहि मंदिर लग, मतलब बजरंग बली के मंदिर लग गाछ न, बर के गाछ लग एते भीड़ी रुपैआ पुलिस के दुनू के दऽ देलक हन। ओ आर ओतऽ से घुरि गेल हन। पुलिस फेर हमरा आरके पीछे गेल हन आ जब पुलिस पहुँच गेल हन तब 3 टेम्पू गेल एतऽ से लड़की तरफ से थाना पर। थाना पर ओतऽ गेल बाबू। तऽ हमरा एकरा दुनू के माय के घर कऽ लेलक, घर कऽ लेलक, हमरा घर से भगा देलक थाना पर। तकर बाद की भेलै सर से या पुछियौ एकरा दुनू माय बेटी से। कि अहाँ दुनू गोटा तकर बाद थाना पर में छलियै या, ओहिठमा थाना पर में की सब बात भेल हन? थाना पर गेलियै ने सर, तऽ हमरा कहलकै की, कहलकै की जे चल तोर अंदर। हमरा लऽ गेलै, बेटियोके लऽ गेलै, हमरो लऽ गेलै। हम अंदर गेलियै, अंदर गेलियै तऽ कहलकै सर इसको पकड़ो आ मार पीट करेगा ना। ओकर बहिन कहलकै ज्योति कुमारी इसको मार पीट करेगा, लड़की के बहन ज्योति कुमारी मारेगा उसको पीटो तब इस बेटा के हाल बताएगा। तऽ हम गेलियै तऽ कहलियै बाबू तो मोबाइल दो। हम कहलियै मोबाइल नहीं, हम ओला कोला छी, हमरा नहीं है मोबाइल बाबू, आप बेटा के नंबर दीजिए। तऽ कहलियै कि सर नहीं है हमरा मोबाइल, हम कहाँ से देंगे नंबर, नहीं है बाबू। जै बेर बजलै, जै बेर बजली तै बेर मारत, 2 बेर मारलक के। अहाँके मारै छलै हन? ओ पुलिस मारै छलै कि महिला पुलिस मारै छलै? महिला मारै छल आ जेंट्स हमरा हाथ पकड़ने छल। बोलेगा ना, चुप रहो, बोलो नहीं, किसी को हल्ला नहीं करना। केतनो मारै छौ तऽ तू नहि बोल। आ तब 2 चमेटा हमरा सीसी कैमरा में अंदरो छलै बाहरो छलै, दुनू वाला रूम में छलै, तऽ ओहि दोसरा रूम में हमरा सर लऽ गेल मारै लए। जै बेर बोलै छली तै बेर मारै छल, जै बेर बोलै छली तै हमरा ओ हाथ पकड़ने है, की कहै हमरा, तुम हमको जेल में आदमी है, तुम बेटा का हाल बताओ, नहीं बताएगा तो तुमको हम बर्बाद कर देंगे, हम 2 गो पुलिस के बुलाएंगे आ तुमको बेटी का तुमको बर्बाद कर देंगे। जोर से बाजी ना। बर्बाद नहीं बोल रहे, हम कहले कि बर्बाद कर जाए दिया ना, एक बेर जाए दिया ना भारत की, कहे जाएगा भंडा फोड़ने के के लिए लिए, जाएगा। मारेंगे ना तुमको भोसड़ी, इज्जत उज्जत लुटवा देंगे, से ई बात से बोल। मतलब अहाँके ओ पुलिस थाना में जे छै से पुलिस एगो मैम छलै ने बैठल ओतऽ पर, सेहो बोलै छलै तुम ना, हम जब हम रोबै छलियै ना तऽ कहै छलै कि नाटक करेगी रे, मारेंगे ना इतना मार, आ गेट लगा देलकै हमरा से, तुमको अकेले उसमें बंद कर देंगे, ये सब हमको बोल रही थी। से अहाँके ओ लड़की जे आवेदन लिख रहलखिन ये, हम ओहो अहाँके अटैच कऽ रहल छी। किछु रिकॉर्डिंग जे हमरा ई कहलथि, हम कोशिश करै छी तहूके अटैच करै छी। आओर इएह कारण छै जे आइके डेटमे जे छै से बिहार पुलिस पर मे बेर बेर प्रश्न चिन्ह ठाढ़ होइ छै। बाँकी हम ई कॉल रिकॉर्डिंग, ई वीडियो, ई सभटा चीज जे छै से अहाँके ओ खत लिखैवला सभटा एक एकटा दृश्य जे छै से वीडियोमे अटैच कऽ रहल छी, अहाँ सभगोटा नीकसँ देख लियौ। हँ। मामा कहै छलै जब तक टाइम नहि पुरतै तब तक नहि छोड़तै। ओ। अभी अइयौ। तोहर मोन। देखी तऽ गली में कोई हइयो है। डिंगर के भेज, डिंगर के, वो आगे रहते कोई देख लेते तो। नहीं डिंगर नहीं जेतो गे दाय, अपना मन से बता। सुन ना, रोड तक कहे कि रोड तक जाए ला, वो रोड पर से सीधे घर चल जेते, कोई होते तो कह देते खिड़की में है। डोर होय सबके गे, नहीं अनलको से सब कोई छला आनि के धो देलक घर में। ठीक हम देखे छो, आबि जेबो आइ कखनो। हमरा आर के नाम नहीं लगे है, से आर को लगावे ला। पागल छी। आब फांसी हमरा नहीं, हमरा आर के नहीं चढ़ै है, एक बेर चढ़ा देले। कसम से कुछ बहन, हमरा सब चालाकी से पैसा दो के बनल के हम जहिया हम एलियो ने जहिया बिल्कुल जेल गेलो ने, ओहिया हमर तबियत खराब छलै, साफे हम दरभंगा में छलियै, कहने होतो दिलखुश। ई सब की केलकै, पेपर पे पूरा लिख लेलकै, हमरा से साइन करवा के आ एकरा जज के दऽ के हमरा निकलवा लेलकै आ दिलखुश के जेल में धऽ देलकै। 45,000 रुपया पूरा देलकै। ठीक हो रहा। रख नंबर उड़ा दी। ठीक हो, कखनो हम आबि जेबै।